नहीं मन लगैया, सदिखन ओकरे याद अबैया। ई बतैयै जान कि हमला भऽ गेल प्यार, ई बतैयै जान कि हमला भऽ गेल प्यार। बाप रे बाप, हमला की भऽ गेलै नहि भऽ गेलै से नहि जानि। आँय, लोक सबके देखै छै कुमाल बाल छै प्याल होइ है, आ हमला तऽ बिहालिए मौगी छै प्याल भऽ गेल। जब तक कोइ मौगीके देखै नहि छी तब तक हमरा मोने नहि लागैत रहै, मोने नहि लागैत रहै। जाइ छियै, जाइ छियै मौगी छै मिलबै बढ़िआँ छै, आ बढ़िआँ से मिललाके बाद एकदम कुलकुला खिएबै आ माजा मारबै। वाह, किया तऽ ओकर छा गेल हेतै कल खाना खोतै ले, आ हम जाइ छियै छालके ओकरा अङ्गनामे ठेकाना खोजे। बाप रे बाप, मजा आबि, मजा आबि जेतै। यै हे यै, ये उठू ना, काज पर नहीं जेबै? हाय, काज पर केना जेबै गै? आइ हमरा देह हाथ टेटाइ, हमरा आइ मन असकतायल हा कऽ। बुझा बुझा, आइ हमरा ये सुतै दे। काज नहीं करबै तऽ केना चलतै? आँय, जा उठू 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 उठू, काज पर जा, काज पर जा। गै, बात किया नहि बुझै छी? देखै छी कते ने कते कते बेर भऽ गेलै। अरे का आब अबेर कऽ जेबै सब कोई काज बात करे नहीं, कोई बात नहीं, अबेर भऽ गेल तऽ की भऽ गेलै? आधा देहारी तऽ कम से कम कर के अयबै ना। नहि नहि, सुतै दे। उठू अहाँ। सुतै दे, अपने सुतै दे। उठू, कोढ़िया आदमी नहीं बनू, कोढ़िया मर्दवा अहाँ नहीं बनू, उठू। ई मौगी हमरा कहियो नहि बैठे दैया का, नहि कहियो का आराम करे दैया का। कथी करबै खाली बैठ कऽ? काज कथी काज करबै काज बैठ काज कऽ? उठू, काज नहि करबै तऽ घर परिवार केना चलतै से सोचै छियै? अच्छा, बौआ? ठीक है, ठीक है, चलू। सबटा तऽ हमरा सोचऽ पड़ै है, अहाँके कोन मतलब यऽ? अते लेट का काज देतै कोई? कोई बात नहीं, देतै ना, जाओ अहाँ। अच्छा ठीक है, चलै छी। काज कहिए कहिए आब? काज नहि करबै तऽ कथी बैठल रहबै? हाँ। जा आय कऽ, जाओ। बताय खताय कहीं चलै छी। हाँ, जाओ। ठीक से रहब। हाँ हाँ। के दैया, के दैया, आइ जे मर्दबा नहीं जीते काज पर तो हम अपना छोटका लवर से केना मिल सकती है, केना ओकरा से बातचीत कर सकती है? आँय? के माय, के माय, अखने उ गेलै, अहाँ चलि एलियै? अरे इएह तऽ हमर प्रेम छै। आँय? हम बुझैत रहै छियै ने कखन निकलत अहाँके घर वाला अंगना छै। एना ज्यादा बकवास नहि करू, नहि तऽ कोई देखला तऽ दाँत तोड़ि देत। चलू भीतर। जल्दी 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 आओ, जल्दी आओ, जल्दी आओ ने ये। के माय, के माय, यो कते धर पर आयल छी अहाँ? धरफलायल नहि लेबै। बुझ। अरे अरे, जकरा से हम प्यार करबै ओकरा चक्कर में तऽ हम पागल बने ला तैयार छियै। पागल? धरफलायल वाला बाते हटा दियौ। अच्छा। एगो बात कहू? की? कहू? कहू ना। अहाँ छी, हम बहुत प्यार करै छी आ ओहि प्यार के गिफ्टो लऽ के एलहुँ हन। गे दाइ, गे दाइ, हमरा से अहाँ बहुते प्यार करै छियै आ अहो। हमरा ला गिफ्ट लऽ के एलियै यऽ? तऽ अहाँके की बुझाइया? अच्छा, ओ गिफ्ट कथी छै, कनि देखाउ तऽ। अले तोली के, ओ ना थोलबा दिखा देबै। तऽ केना देखेबै? जे कहबै छियै आ हम जे कहब छियै करबै ने? हाँ। आँय? हाँ। तऽ ठीक छै, ठीक छै, तऽ देखियौ ही कुलकुला। दूर जाओ, हम कहले कोई ऐंठ औंठी चाहे चैन होते तो कुरकुर है। खैर कोई बात नहीं। चलिए बहनी, अहाँके नहीं पता या एगो गाना में कोई पाले जी किया के मजा मार लीजिए, आ हम कहबै कुलकुला किया के मजा मार लीजिए। हाँ। के दाय, के दाय। ते दुआरे आनलियै तऽ कुलकुला किया के मजा मार लेबै। के माय, के माय, कनको लाज लगे बात हो जाए तो। अरे कथी के लाज? आलू। हम नहीं खाए कुरकुरा। देखियौ तऽ नहि कहबै तऽ हम लुचि लब। अहाँ जे हम बहुते प्यार करै छी ने। बहुते प्यार करै छी हमरा छ? हाँ। मतलब बच्चा, हम बच्चा के नहि रुसेबै। जा। ना। हाँ हाँ। लू, हाँ। दुनू के खेबै की? हम्म। कहलू की? की? ए, एगो बात कहू? एगो की, अहाँ दूगो बात कहू। I love you कहू ने हमरा, किया तऽ स्कूल टीचर में देखै छियै सब चोला चोली I love you वाला बात बाजैत रहै। तऽ ओ अहूँ छौड़ा हमरा छौड़ी में नहि होइ है। अहाँ तऽ छौड़ा, अहाँ मौगी, तऽ एहि दुनू में केना मैच होतै? अले छाला के, सब तऽ चौली से प्यार करबे कले, हम छाला के पहली बार छियै छला हन हाँ कि मौगी से हम प्यार करे छियै। पहिला छौला हमही लेकिन छियै एक जे मौगी बात- से प्यार करै छियै। अच्छा, कि हम कोनो छोरी से कम छियै की? के कहते हमरा कि मौगी छियै? अखन तक मौगी नहि भेलियै ग। जहिया धिया पुता होतै तहिया जाके मौगी होबै। अखन तऽ हम छोरिये छी। तोरी बहिनी, धिया पुता के बाद कोई मौगी हो यार। हाँ। आलो तोरी के हमरा तो आब पता चले। गुलाबी तू हले गाल गोलिया कल बाजी तई बाबाल, गुलाबी तू हले गाल गोलिया कल बाजी तई बाबाल। बदम लागे। कहलियै जे हमरा मन असकतायल है, काम पर नहीं जायब, आ से हमरा पठा देलक। आ भरि रास्ता हम पट पर छिकते अयली हन का बुझाया मन हो खराब हुए के संख्या है का असंख्या नहीं रहल। अरे बा, घर में मौगी ककरा से बतिया रहलै हन? देखे देखे बुझियौ कहिया रहलै हन। ए ए ए मगिया ये अभी गोल वाला, बाप रे बाप, ये कतऽ नुकै ये? कतऽ नुकेबै? बैठ। नहीं नहीं नहीं, कहूँ बिछाने पर ऐसे ही, बिछाने पर ऐसे, बिछाने पर ऐसे। तोरी बहिनी, बैठ कमाल चाहिए। एहिमे घुसू ना, हाँ, घुसू ना। हे, जब तक निकल तब तक तारे वाला हम निकल के बाहर। हमर बेग दे दिया। अच्छा के भाई ने खोल रानी मौगी खोल के मारी गए। आबि गेलियै। की करै छली घरमे? की करै छली? आँय? कनी आँखि लागि गेल छलै रे। आँखि लागि गेल अभी कोनो मर्दवा संगे बतिया छली के? पागल तागल भऽ गेलियै अहाँ। की कहली? पागल तागल अहाँ भऽ गेलियै, हम मर्दवा साथे किया बतियेबै? यानी हम ही पगला गेलियै हन? हम बात नहि बुझलियै हम। कहलियै ने अखन तऽ हमरा आँखि लागि गेल छल ग। हाँ। हमरा सपना में बतिया के आदत होई। सपना में बतिया के? हाँ। आइ गे। की? ई बीमारी तऽ कहियो नहि छल, तऽ आइ किया भऽ गेलो ई बात? धुरजा अहाँके था नहि चलल होत ने, तऽ हमरा याद है के। हमरा बुझेलै कि तू देखलो से बतिया रहले हन। अहाँके कान बजैया। बुझियौ। झूठा के शक करै हमरे छै हमरा कान पर। बजै है। एहन मर्दवा को भेल के घरवाली पर शक करतै? आ तू हमरा काम पर छली पठा देने। आइ भाई रास्ता हम जे जेना पट पट बकरी नहि छिकै तेना तेना छिकली हन का मन खराब हुए के हमरा आशंका बुझा रहल मन में। तो कहले खाना पीना खेबै, चलो खाना खा लो, आ खाना खा के खेती पर चल जाब। चलो आ, नहीं, नहीं। खाना खा लो। आ, चलो। खाना नहीं खेबोंगे। आ ना। खाना नहीं खेबो। तोली बहिनी छाल गेलै गेलै, देखिए की करे है अंगना में। लो भाई पकला जैतू तो आखिर ते मालल जैतू, मालल जैतू। खाना खा लो ना। खाना हम नहीं खेबो। खाना खा के तब चल जाब खेती पर। देख हमरा मन नहीं नीक है का बुझली कि नहीं? ओने ताहि राखल दुआरे हम रही खाना नहीं बतिया खेबो। में काले छठ हमरा छिन जे- भाग दिया भाग दिया। मन भिनसरे से हमरा खराब है का। अहाँके हाँ। मन किया खराब यऽ? देह भूल कई है, माथा गरम बुझाई है। ओ बुझली, ताहि दुआरे खाना नहीं खेबो। हम कन खेती देखने अबै छै का बुझली? ओ खेती आलू वाला खेती। हाँ, सुगर ढुकि जाइ है ना बनैया सुगर। अच्छा ठीक छै, अहाँ जाउ जाउ। ठीक। हाँ। अबै छौ खेत में से। बाप रे बा, बाल बाल बचली।